भऽ गेलै यौ नाश्ताके पैकिंग? नाश्ताके पैकिंग आर तऽ भऽ गेल छै। अच्छा। इम्हर तऽ वितरण भए गेलै। हँ, हँ। ई रहि गेलै कि जे मानि लिअ कि अपन गाँव समाजमे जे सब छथिन, महिला सब हँ, हँ। छथिन जे छै, हँ। तऽ हुनका सबके जे छै ए तऽ यामा जीके नहि भेटलै नाश्ता? यामा जीके नाश्ता नहि भेटलै? नाश्ता नहि भेटलै तऽ यामा जी जे है से जाकऽ जे है से उम्हरे लऽ लेथिन। लऽ लेथिन? कोनो दिक्कत थोड़बे छै, कुटुम्ब वाला बात नहि ने छै। हँ हँ यहाँ तऽ अपनो जेथिन, अपन उठा कऽ अपन जे जेना लैके छै पैक कऽ कऽ। पहिले तऽ जे छै, पहिले तऽ जे छै से इज्जत केना बचाउ से। रसगुल्ला नहि चपलहुँ। रसगुल्ला नहि चपलियै यौ? रसगुल्ला चपलहुँ जे छै। ओ। अखन तऽ ओनाहिते बुझै छी, पर्व तिहार लऽ कऽ आदमी के जे है से ओनाहिते मन गदगद भेल छै। अच्छा। अहाँके ई बात ई मुँह से अच्छा नहि लगैया। किया नहि अच्छा लागल? अहाँके घाट पर हम देखबे नहि केलहुँ ने सुबह अरे ने तऽ साँझ। घाट पर नहि देखला से प्रसाद खाय के कोन मतलब? बहुत मतलब छै। मतलब जे घाट पर नहि जाइ छै ओ प्रसाद नहि खेतै? अहाँके अंदर आस्था खत्म भऽ गेल। आस्था नहि रहलै ने। अहाँके जे अंदर घाट आस्था पर खत्म नहि भऽ जा गेल। पेलै ओकर प्रसाद, ओकरा प्रसाद नहि भेटै। हँ, दूध मिक्स भऽ गेलै ने, कथी? आ मन गदगद भेल छै सेहो ने। अच्छा चलू। कनि फोटो उटो लऽ लेतियै ने कनि चेहरा। वीडियो तऽ जे छै। बनेलियै हन, व्यूअर सबके देखेबै वीडियो। हँ, हँ। आब खाना पीना केना खेथिन सेहो बतेबै, की करै अरे छथिन। अहाँ सब मतलब लाइक से शेयर सब्सक्राइब अहाँ सब कहऽ पड़त। सएह देखियौ। अहाँ सब जे है से मतलब अहाँके तऽ खुद हेबाक चाही हँ। कि हँ, हम कऽ देलहुँ। हँ। कमेंट में कहियौ हे, लाइक कऽ देलहुँ, शेयर कऽ देलहुँ, सब्सक्राइब कऽ देलहुँ। सब्सक्राइब कऽ देलहुँ। हँ, आ कमेंट में लिखियौ जय मिथिला, जय जय मिथिलांचल। मिथिला जे छै से ओकर जे छै से गुणगान जे छै ओ हमेशा जे छै से एनाहिते रहै छै और जे छै से बढ़ि चढ़ि कऽ जे छै से मिथिला जे छै से सब जगह बाजल जाय, समझल जाय, ओकर प्रयास ने अपना सबके करैके छै यौ। हूँ हूँ तऽ अहाँ सबके कहब हम, लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, तखन अहाँ करबै तखन तऽ ई जे है से हमर सबके मिथिला आ मैथिल के जे छै सबसँ बड़ा अपमान छै। अहाँ सब अपन मैथिल के जे छै से अपमान नहि करियौ आ दिल से जे छै से एहि चैनल के कोशिश करियौ जे ई जहाँ एहिसँ हमरा सबके मोटिवेशन जहाँ मिलत। न पहुँचे रवि वहाँ पहुँचे कवि वाला बात जे छै से ओहिमे हेबाक चाही। अच्छा। आ हमरा सबके जे छै से एहिसँ मोटिवेशन मिलैया। मोटिवेशन मिले जे हम अपन मिथिला के, मैथिल भाषा के कई रूपसँ अपन मिथिला के जे छै से आगे बढ़ाबी और जे इनकर स्थान छै ओ स्थान इनका पुनः जे छै सबके नजर के सामने आबि जाय, कियाकि अखन तक अखन धरि दबल ए यौ, दिवाली के जे छै से सजावट अभी तक केनहे छियै? कखन ई उतरतै? अहाँ जे घर पर पूरा सजावट केने छियै। ई हमरा सबके अभी एगो पर्व बाकी छै। एगो पर्व बाकी छै, सामा चकेबा वाला, ओहिके बादे जे छै से पूर्णिमा उतरतै तक ने? ई रहतै, पूर्णिमा के बाद ही उतारल जेतै। अच्छा, हमर घर पूर्णिमा के बाद। पूर्णिमा दिन तक। कायदा आगे के जे कार्यक्रम होतै आब शुरू होतै ने, आब तऽ पंडित जी आयल छथिन तऽ ओ काम होइए जेतै, ठीक रहतै। अपन गांव, अपन मिथिला के सारा अहाँ सबके देखा रहल छी। हैं? खाना पीना जे छै से बढ़िआँ से भऽ रहल छै? खाना पीना बढ़िआँ से भऽ रहल छै, बना रहल छियै? 1.5 महीना पहिले। अच्छा। 1.5 महीना पहिले। जो अहाँ देखलियै। की खा रहल छियै यौ? यौ, कथी खा रहल छियै? कुरकुरे यौ। कुरकुरे खाइ छियै? हाँ यौ। अहाँ सबके एगो अच्छा बात। अहाँके नाश्ता भेटल? हँ यौ। अच्छा, चल। बैगन चौक से पहिले वाला। बैगन चौक से पहिले कट एना के जे मुड़ैया वही कट मारने तऽ अहाँके आसान पड़ि जाइ छै ने। रास्ता हमरा सबके रस्तो खराब। बड खराब, हमनी के रास्ता बड खराब छै। ई सब गलत रास्ता से चलि एलखिन जे लहाया तरफ से। अच्छा, गलत रास्ता से आबि गेल छलखिन। अच्छा। फोन के लाइट बारी ना। हाँ, तऽ हिनका सबके तऽ ज्यादा किलोमीटर पड़ि गेल हेतै। ना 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 ना। पड़ि गेलै की। अच्छा। लेकिन जाय जाय के हमसब बता देलियै संपर्क कि यहाँ से आजू-बाजू। अच्छा, लड़की के बाबू इएह भेलखिन? नहीं नहीं, लड़की के बाबू उधर छथिन। अच्छा। हाथ में मोटरी रखने छथिन पन्नी में। अच्छा। वएह छथिन, हुनकर फोकस। उनको से कनि भेंट करवा देबै व्यूअर सबके। हिनका से पहचान करबेलहुँ हँ। अच्छा। बाकी रजवाड़ा में ओहि समय बहुत घुमान पड़ल, हाँ, बहुत परेशान हो जाए। अच्छा। आ केकरो से पूछियो लेबै। लदौरो हुए पड़ै छै ना? लदौरा, लदौरा। नहीं नहीं, कोई एक पंचायत है लदौरा बलहा के? हाँ हाँ, हम सब लदौरे में छी। अच्छा। लदौरे पंचायत। हमार पुतहु है लदौरा के। अभी तो पता। लड़का के पप्पा इएह भेलखिन? मगर अपने जगह इहे छी, लहरियासराय सीता रास्ता। अच्छा, कऽ दै छियै फोन। ओ अच्छा, ठीक है, फोन कऽ दै छियै।